देश में 2024 में होबय वाला आम चुनाव से पहिले बिहार में राजनीतिक दल राज्यव्यापी जाति सर्वेक्षणक आंकड़ा से लैस भऽ कऽ महत्वपूर्ण जाति संयोजना के लुभाबैक काज शुरू कऽ देलक अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमारक जनता दल यूनाइटेड अनुसूचित जाति आ जनजातिक बीच अपन आधार मजबूत करबाक लेल बीतल दिन राज्यक राजधानी में अनुसूचित जातिक एकटा पैघ बैसारक आयोजन केने छल, जकरा भीम संसद नाम देल गेल छल। दोसर दिस भाजपा बीतल शनि दिन कऽ पान बुनकर ताँती समाजक समर्थनक प्रयास लेल एकटा बैसारक आयोजन केने छल। से 2024क आम चुनावसँ पहिले की अछि बिहारमे जातिक राजनीति, सएह वीडियोमे सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। हम लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। 2 अक्टूबर के जारी कयल गेल राज्यव्यापी जाति सर्वेक्षणक निष्कर्षक अनुसार अनुसूचित जाति बिहारक आबादीक 19.65 हिस्सा छथि आ ईबीसी 36.01% आ ओबीसी 27.12% बाद बिहारमे तेसर सबसँ पैघ जनसंख्याक समूह छै। पान, बुनकर आ ताँती मिलकऽ ईबीसी आबादीक 2.50 हिस्सा बनबै छथि। भाजपाक प्रदेश उपाध्यक्ष संतोष पाठक कहलनि, एकर अतिरिक्त भाजपा पहिलेसँ मुसलमानक बीच पसमानदा आ बुनकर पर काज कऽ रहल अछि, जिनका मॉमनेक तहत एक संगे जोड़ि देल गेल अछि, जे मुस्लिम आबादीक 3.5% छै। भीम संसद नाम बाबा भीमराव अम्बेडकरक नाम पर राखल गेल छल, जे जेडीयू द्वारा अनुसूचित जाति धरि पहुँचेबाक एकटा प्रयास छै, जे एखन धरि सत्तारूढ़ दलक संगे गठबंधन नहि कऽ सकला अछि। जेडीयूक एकटा नेता कहलनि, भाजपा जेडीयूक ईबीसी वोट बैंकमे सेंध लगेबाक लेल हर संभव प्रयास कऽ रहल अछि। ईबीसी हमेशा हमर सभक फोकसक क्षेत्र रहल अछि। आब जखन जाति सर्वेक्षणक रिपोर्ट हुनका सबके पैघ समाजक समूहक रूपमे देखा रहल अछि, तऽ हम सबसँ पहिले अनुसूचित जाति धरि पहुँचेबाक शुरुआत केने छी। भवन निर्माण मंत्री अशोक चौधरी, जे जेडीयू सँ छथि, जनौलनि जे संसदक उद्देश्य समुदायक लोकके ई बतेबाक छल जे नीतीश कुमारक नेतृत्व वाला राज्य सरकार हुनकर सभक उत्थानक लेल की की केलक अछि। ओ कहलनि, नवंबर 2005 मे कुमार मुख्यमंत्री बनलाक बाद मात्र पासवान, जे दलित नेता रामविलास पासवानक निर्वाचन क्षेत्र अछि, ओकरा छोड़ि कऽ 21 एससी के महादलितक रूप मे एक संगे जोड़लनि। एहिसँ हुनका एहि दलित समूहक बीच समर्थन जुटाबैमे आ अपन राजनीतिक पूंजी बनाबैमे सहायता भेटल। जनतब दी जे भीम संसद बिहारमे पद आ सेवामे रिक्तिमे आरक्षण जेना एससी, एसटी, ओबीसी आ ईबीसी लेल संशोधन विधेयक आनि कऽ मौजूदा कोटाके 50% बढ़ा कऽ 65% करबाक लेल नीतीश कुमार सरकारक फैसलाके सेहो प्रदर्शित केने छल। बिहार आरक्षण संशोधन विधेयक 2023 पारित भऽ गेल अछि, जाहिसँ बिहारमे आरक्षणक सीमा 75% धरि भऽ गेल अछि। नव प्रावधानक तहत राज्यमे ऐतिहासिक जाति सर्वेक्षणक निष्कर्षक आधार पर अनुसूचित जातिक लेल कोटा 20% धरि बढ़ि जायत। अनुसूचित जनजातिक लेल 2%, अत्यंत पिछड़ल वर्ग लेल कोटा 25% धरि बढ़ि जायत। जेडीयूक एकटा औरो नेताक अनुसार नीतीश कुमार 2007 मे समाज कल्याण विभागसँ एकटा अलग एससी एसटी कल्याण विभागक निर्माण केने छलाह। एससी एसटी लोकके देल जायवला विविध लाभमे बिहार लोक सेवा परीक्षाक प्रारंभिक परीक्षाक उत्तीर्ण केनिहारके 50,000 टका आ प्रत्येक संघ लोक सेवा आयोग परीक्षाक प्रारंभिक परीक्षा उत्तीर्ण केनिहारके 1 लाख टका देल जाइ छै। सरकार कक्षा 1 सँ लऽ कऽ 10मा कक्षा धरि एस सी एस टी छात्रके छात्रवृत्ति सेहो दै छै। मुदा एनडीएक विपरीत जेडीयू मे अनुसूचित जातिक कोनो पैघ नेता नहि छै। एकर तुलना मे एनडीए अपन खेमा मे किछु नेताक नाम पर दावा कऽ सकैत अछि, जेना चिराग पासवान आ जीतन राम मांझी। जेडीयूक लेल एहि संसदक महत्व की अछि, तेकर अंदाजा इएह गपसँ लगाओल जा सकैत अछि जे किछु दिन पहिले सीएम भीम संसद रथ के हरियर झंडा देखेने छलाह। एससी एवं एसटी कल्याण मंत्री रत्नेश सादा कहने छलाह जे रैली में आबय वाला लोकक लेल व्यापक व्यवस्था कयल जायत। अहाँ सबके मोन हैत जे एहि बरखक शुरुआत में जेडीयूक सहयोगी राजद, जे महागठबंधन में सबसँ पैघ घटक अछि, ग्रामीण गरीब समाजक वर्गक लेल ग्रामीण स्तर पर एकटा कार्यक्रम अंबेडकर पर चर्चा शुरू केने छलाह। ई कार्यक्रम भाजपा खिलाफ पार्टीक संविधानक सिद्धांत के कमजोर करबाक कथित प्रयास के उजागर करबाक लेल लोक धरि पहुँचेबाक अभियानक तहत 14 अप्रैल के शुरू कयल गेल छल। से ई तऽ साफ भऽ गेल छै जे बिहार सरकारक जातिक सर्वेक्षणक आंकड़ासँ 2024क चुनाव पर मारिते रास प्रभाव हैत। देखब ई रोचक हैत जे ई जातिक सियासतमे कोन पार्टीके एकर फायदा भेटत। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमरा पाछा सहयोग करै छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।